के कते काज हाल। कनिया। हाँ माय। लोटा लाओ ना, दूध लाओ, जाइ छियै 2 किलो लेबा दूध। अच्छा, ये लिया, हम अभी दे। जाइ छियै, हाँ। कब जाइ छथिन? दूध ला जाइ छै 2 किलो। ओ। हाँ, से मसाला आर खीर के ना से चिकन से तू ना से काट के रख, से बुढ़वा आबे वाला है के बढ़िया से खीर आर बने बनैया। अच्छा माय, उ नारियल किशमिश छगोड़ा लाबा? हाँ, खीर में देला? हाँ, खीर में। अच्छा, ठीक है, सुन के ना। हाँ, कनी हाथ, कनी हाथ से कर दे ना। तो बैठथिन ना था तो जाए के जरूरी छलै, अबथिन उठथिन। बघा ले गेलै दूध। ठीक है, तब पहिने कहे चाही ना आय आ तब जाइ छथिन ग दूध लाबऽ लागी तऽ हम कैला छियै? बेटी पुतोह रोए कथी ले? हाँ। आँय, कनी देहाते करे ले ना। माय, माय। हम्म? कल एकटा बात कहियै? कह ना। कहै छै हमरा पेट में दर्द से दर्द उखड़ जाइ है। ता खीर चढ़ा देलहा का हम चुली तर बैठिए? नहीं नहीं नहीं, अभी कहाँ खीर बनेले, अभी तऽ दूध है। बुढ़वा आबे वाला है कान तऽ लऽ नहीं के सब कुछ। कहली ग निकास बारी लग। बेटी पुतोह रोए कथी ले कान? आँय, अथी लोग करे कर बेटी पुतोह आ या दे दशा करे ले ना कान। हई तऽ सही। छाता बढ़िए ना लोग कहै कहै है। कहली माय। हम्म? एक बात कहियै? ठीक। हमरा किसके झड़ा लागि गेल, कहली कनी एती दौड़ते हम जैती आ चटनी चलि एती। ता आए हे धोछो बेटी, ता रात के बिरात के जेतै आ घर खुले रहतै? तऽ हम तुरंत आए हम बुआ चलि बेटी के चल ना देखी कनिके आए। से वाला बात ता नहीं रात माय। दिने देखा रह तू चल जाता ता जीवा ता दसवीं के दिन है का। हाँ। दिन जमाना खराब है, जीवा ता चल जा खेते में बगले में। खेत में अपन वाला बाड़ी बाड़ी। हाँ, अपना बाड़ी में चल जाता। ठीक है। हम आवे छी ता 2 किलो दूध लऽ के। ठीक है तऽ। हाँ, जा। तऽ इहो जाइ छथिन? हाँ, जाइ हमरा सँ छियै। पहिने पहिने हमरा जाइ देथिन ना आगाँ। तब जा। हाँ, ठीक है। हाँ, जा। हम अबै छी तऽ ई जेथिन तऽ। अच्छा, ठीक है। ठीक है। नहि तऽ एहन कहूँ बेटी पुतोह भेलै हन से अथी खा खा लेलकै हन आ घर हर अग्नि केना जाइ, अखन तऽ जाइ राति बिराति के अथी करै लए जाइ खेती दिसन, एहन बेटी पुतोह भेलै हन। गीतिया, गीतिया, कते पूरा भाग, बाप रे बा, लगा पेट फाड़ने चाहे के। गीतिया, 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 ये गीत पेट गुड़गुड़ा ही के, नहीं जाओ, नहीं जाओ। गीतिया, गीतिया, जुग जमाना खराब है के दसमी के प्रेम जे भ गेलै। आ गीतिया, गीतिया, हमर साउस कहलकै या जे अपने बाड़ी में बैठ रह, ऐसे ना अपना बाड़ी में कैला बैठब आय, ऐसे ना बाहर भीतर कैला जाब आ एते सुंदर जे रोड पर जे घिने में है। गीतिया, गीतिया, केते बदबू करे है के दुनिया के, ई देखी त केहन बेटी पुतोह कते के भ जाए है आ हम त वहाँ नहीं छी, सब ने हम चले छी भूतहबे गाछी। हाँ, चलि जाइ छी। एनी जब बैठबै उठबै तऽ दिक्कत होतै, क्या का आदमी जतै एतै तऽ फेर उठू बैठू, एहि सब एना केला भूते गाछीमे चलि जायब, बैठब तऽ मुंड फ्रेश कऽ लै छी आ चलि जाइ छी, ओतै जाके आरामसँ बैठ रहबै। हाँ गीते, आब बुझा बर्दाश्त फाजिल भऽ गेल, पेट तऽ फाड़ने जाइ है के, केना जाउ नहि जाउ, कते जंगल सब है दुनिया के, मामू भूतहवा गाछी, आ की करू, आब मरि जाउ झाड़सँ, एहि सब नहि जेबे करै छी, जे भऽ जाय मर जा जी। लोक कहै कि गाछीके भूतहवा है, ई है, ऊ है, एहि सब ने केला एते डेरायब, जाइ छी हिम्मत बान्हि कऽ। गतिया, गतिया, बुझा फाड़ने जा पेट, कथी करू नहि करू, कथी करू, बाप रे बाप, जाए रास्ता। हाँ, अभी तक भाई लोग सब जाए, कते जंगल है। गते, गते, देखै छी एनी ओनी से कोई तकै तऽ नहि है के? आई बाप रे बाप, कैसे देख लेत तऽ टोला में हल्ला कऽ देतै, साउस से कहि देतै आ ओहिसँ भी साउस कहने छलै बाड़ियामे हम चलि भूत वाला गाछीमे। गते देख, एहि सब कर छथि बैठल रहै छी ना प्राण छूटि जायत। बाप रे बाप, कते ने खा लेलियै, आइ मती बैठल छै। बाप रे बाप, लगे प्राण छूटि गेल। बाप रे बाप, कते गुड़गुड़ा छल के पेट, आब कनि शान्त मिलल। गीतिया, गीतिया, कोई नहीं गाछी में, कोई नहीं है के? कहै छली होतै कोई अगल बगल में के आदमी सब, लेकिन कोई नहीं है, लेडीज में दियादनी सब। बाप रे बाप, कते, बाप रे बाप, कते बदबू करे, कते बदबू करे, छी, कते बदबू करे, आब की करू? कते कते, आब कनि हमरा आराम मिलल, नहीं तऽ नहीं एती तऽ मरि जेती घरे में, घरे में मरि जेती। कते कते, कोई हेबो नहीं है के? कोई हेबो नहीं, कोई जे कनि चलि जेतै कोनो बहिन टोला मोहल्ला के तऽ कनि आओर कनि भरि दिन रहितै कनि बैठल। आब की करू, कनि आओर लेकिन होतै कनि आओर। बाप रे, कते गैस छोड़े नहि छोड़े, की करू नहि करू? कते कते, कोई हेबो नहीं। बाप रे बाप, केकरो नहि देखै छी, कते सुनसान लगै गाछी। कते आगे, बाप रे बाप, के छी अहाँ? के छियै? के छियै? हाँ। कैला हम सर्च नहीं करू? बाप रे बाप, अभी तऽ अहाँ नहि छलियै ने ओतऽ? नहीं नहीं, बात ई छै कि हम ई टोल पड़ोस के चाहे गांव के कोनो नारी से बात नहीं करै छी। अहाँ छी की? और नाम कथी है अहाँके, कहू ना। माफ कर दियौ, हम अपन नाम ककरो नहीं बतबै छी। बाप रे बाप, एना डराउ नहीं, हमहूँ इंसाने छी। एना के छी नाम कहू ना दीदी, कहू ना, हम पैर से अहाँके कहै छी ना। आँय दीदी, आब कनी हमरा कनी जान आयल देह में कनी, लेकिन हमरा डर से तऽ ई तऽ मतलब करी तऽ ऊपरे में चल उड़ गेल, लेकिन पहिले मजा करै छथिन। आँय अच्छा एकटा बात। हाँ। अहाँ की इहे गाँव के छियै? एहि गाम के हम पुतहु भेलियै। कियाकि हम ई गाँव के नहीं छी। कैला? आ बगल में जे एकटा गाँव छै। हाँ। कोठीपुर। हाँ। हम ओतऽ के छियै, ओतऽ हमर काज यऽ, डेली डेली आके हम एतऽ सर्च करै छी। लेकिन दीदी, ओतऽ तऽ हम एलियै तऽ कोइ नहि छलैया, पूरा गाछी में अन्हार छलै, हम अकेले आबि कऽ एतऽ छलियै बैठल, लेकिन अचानक ओतऽ सामने में नहीं, ओ सबटा सब हमरा इहे बात कहै छै कि अहाँके देख के हम डरा गेलहुँ। अरे हमहूँ तऽ इंसाने छी ना। लेकिन दीदी, देखै में लगे इंसान है, लेकिन हमरा तऽ कुछ मन में तऽ घबराहट शंका? हाँ। हमहूँ मंगलसूत्र पहनने छी, हमरो हाथ में चूड़ी यऽ, हमरो मांग में सिन्दूर यऽ। हाँ। तऽ लेकिन दीदी, कहू ना, अहाँ रहै छी कतऽ? कहलियै तऽ कोठीपुर के छी हम। तऽ लेकिन ई हमरा घर एथिन नहि हमरा से भेंट करऽ, जेना अभी मिल हाँ। लेलखिन हमरा से? एबै किया नहीं? हाँ। आके अहाँके खातिरदारी बढ़िया से करब, मिठाई लऽ के। की कहलियै? मिठाई लऽ के आयब। मिठाई लऽ कऽ? अहाँके घर में। नहीं नहीं दीदी, मिठाई के नहीं जरूरी, ई खाली हमरा से भेंट करते ने, वही ने हम खुश दीदी। लेकिन हमर छोड़थिन, ई अपन नाम कहथिन ना, कथी नाम है? हमर? हाँ। अरे हमर नाम सुन के अहाँ की करबै? नहीं, कहथिन ना, कनी कहि देते, कनी याद रहते, नहीं ध्यान पड़ते दीदी के, कनी नाम लऽ लेबै तऽ दिल के कनी सुकून मिल जेतै, ताहि दुआरे। अरे हमर नाम लेके तऽ बढ़िया बढ़िया आदमी के हम सुकून दिला देलहुँ हन। हाँ, तऽ कनी कहि देथिन ना तऽ। हमर नाम भेलै गुड्डी। गुड्डी? हमर नाम छोड़ू, अहाँके नाम की भेलै? नहीं नहीं नहीं, हमरो नाम छोड़थिन ना दीदी, लेकिन कहलियै हिनकर गाम कतऽ? कोठीपुर। कोठीपुर? दीदी, वो तऽ सुनने छलियै कि लेडीज के मतलब कंठ काटि के छलै मारि देने। तऽ हमरा की मालूम, बियाह भेल हमरा 2 महीना भेबे नहीं करलै। हाँ। तऽ मतलब ई तऽ दूसरा आदमी है ने दीदी? भऽ सकै छै। तऽ हिनका नहीं मालूम? नहीं। दीदी, लेकिन आब हम जाइ छथिन आब घरे हम। आँय? जाउ। हमर सासू गेलै दूध लाबऽ, और एले कल के दशमी के खीर बनेती, हम खीर बनेबै। जाउ, दिक्कत नहीं है, जाउ। लेकिन हम जाइला तऽ चलि जेबै दीदी, लेकिन ई एतऽ अकेले रहथिन एते अन्हार गाछी में। अरे अन्हारे में तऽ हमर रहै के शौक यऽ, मतलब घर में एनी टाइम लाइन कटल रहै छै ना। हाँ। ओहि दुआरे। ओ दीदी अहाँ के जाउ, हमर टेंशन नहीं लिअ। दीदी के याद अथी पड़ि गेल ने। हाँ, ठीक है, तऽ हम जाइ छियै, पानी रखि दै कि लऽ कऽ चलि जइयै? नहीं नहीं, हमरा जरूरी नहीं है, पोखरी छै पीछे में। अच्छा। जाउ। ठीक है दीदी, जाइ छी हम तऽ, जाइ छी, जाइ छी दीदी। ठीक है। गीतिया गीतिया, कते लेट भऽ गेलै हमरा घर जने, बुझाइ भरि दिन लागि जेतै ई गाछेमे। एहि सबमे हमरा जाय दे, हमर साउस तऽ बजबो करतै। लेकिन एकटा बात, ओहि दीदीके तऽ हम कथू कहबे नहि केलियै। दीदी सुनथिन ना, कथी कहै छियै, घरे हर भौजी बौआ के छठियार है, एबते करथिन भोज खाय लागी। जा, अभी तऽ कते सुन्दर छलै आ केस खुलि गेलै केना? दीदी, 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 ये केस खुलल। दीदी, दीदी, गिदाई गिदाई, ई तऽ तकबो नहि करै है आ केस छपरा के बैठल है। दीदी, बाप रे बाप। गेलै हन से कहूँ पता है? आँय, की करे का करे बियाह अभी एलै कन का छलक तू हे? आए ई अभी तक की कहूँ पता है का? आँय, बियाह बाग झर पकड़ लेलका हन, कोन गाँव में छलक हन? आँय, खाना ककरी बनतै? खीर दूध आनि के देने छै 2 किलो से। आँय, बुझाइ बोले में बाग झर पकड़ने कान अभी एलै हँ कहाँ छलक तू कोन छड़ा मदाना छड़ा बतियात आइ गेलै सेवार पर बीत गेला कखनी खाना बनते हैं दूध आनि के धेने छी 2 किलो कर एक सरकर बता भेलै हँ छाड़ा मदाना जोरे बतिया छै कि की करै छै कान हैं एहन को बेटी पुतो भेलै। एते बजलिया एको जवाब नहि देलकै धोचो बेटी कन। हैं, एहन को लोक भेलै हन? हैं, बुह बेटी नहि जवाब देलक, कहाँ छलै, कत्ता छलै से। से जाइ छी बथान पर, अपन मुड़िए खा के हम अपन सुत रहब कन। हैं, कथी करब? ने खाना बनेलक तऽ अपन हम कन जाइ छियै बथान पर अपन। एते तऽ अपने बुढ़बा बोलतै कन, जाइ छी अपन। ई हमरा की भऽ गेलै? अचानक चक्कर आबि गेल छलै माथामे। बाप रे बाप, देह हाथमे झुनझुनी एना बहिर गेलै बुझा हाथ सब हमरा। बाप रे बाप, एना अचानक हम केना छई भऽ गेलै? हाथ गोड़ झुनझुनी बड़ छलै और माथा भारी, हमर माथाके चक्कर आबि गेलै। भगवान, की करू, नहीं करू? बाप रे, आई देखो, हमर सासु भाई पागल हो गेल भऽ गेलै की? ई काला साड़ी पहन के केस झपड़ा कर बैठल सासु माँ। देखू, ई टोला पड़ोसा के आदमी सब देखले की कहते से हमर सास के हने के आई ने केस उस झपड़ा के पागल के भाषा लेके बैठल हैं। सासु माँ, सासु माँ, सासु माँ, कहै छी बाजऽ लागी, बजबो नहि करै हे भगवान। बाजू ना सासु माँ। नहीं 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 नहीं, आइ के छी? आइ के बाद जन्ना जन्ना हम कहबो, चन्ना चन्ना तू करिया। ए दुर्गा माँ, 10 के दिन है, आइ कल थापन बैठले की हम देखै छी घर में। तू हे बचाए दुर्गा माँ। नहीं नहीं। अच्छा शक्ति है। बाप रे बाप, कितने गर्मी है और वो लाइन वाला लाइन कितने काट से काटने 1 घंटा से। जेना लागे बिजली बिल नहीं हेतै ने तब ओकरा हम बतेबै। बिजली बिल तऽ खटाक छिना के तऽ दियौ ने 500 रुपैआ। कहलू कतऽ छियै, कनि पानि दिअ ने। ये देखी केना हंस रहल है, जेना लगल खेला मदारी हो रहल है। आँ, मेला हो रहल है। ये कतऽ? बाप रे बाप, एको रति छु देखी देखी, एते रात के के हल्ला पारे छै ये? आ ये पानि दिअ ने एक रति। आइ जेबै तऽ हम छोड़बै ने। हैं, जेना लगे खेला मदारी कने होइत रहल है, होइत रहल है, जेना हम लगे जे खेल मजाक करै छियै। ये कहलू पानि दिअ ने। बाप रे, हमर दिमाग खराब भए गेलै। उठ उठ। जो तो हमर देवा पानि मांग रहल छौ, लेके जो ओकर मुँह पर झकनिया। जो जो। जेना लागे गिर जेतै गिर। आगे तोरा तक कखन से हल्ला पारै छी। आइ की कर लेबो? आइ पाइनो दबी के देखबे करबी। आ नहीं कते के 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 कते काज हल्ला। देखी देखी देखी, केना मजाक कर रहा। गए गए, तोरा एको रत्ती दिमाग में है? अपने देखी देखी, साग मार रहल है। नहीं देखी, बाप रे बाप। देखी गए, मर जाबो गए, साग क्यों गए गए माया नहीं तो साप। अरे तोरा की भऽ गेलौ? अगर मर जेबै गे, छोड़ गे, मर जेबै। अगर बचवा। जा की हुआ ई सब? ओ भैया रे, बचा रे बउआ रे। की भेल, की भेल? हे हे, केना अहाँ की भेल? केना मार छी ओकरा? की भेल भैया? हो गिरने गिरने। पहले गिर रे जाए। भाई, तोरा की भेल रे? की भेलै रे भाई? हाँ? हम अपना कनिया से पानि मांगलिए, पानि झोंकि देलकै रे आ हल्ला खूब करैत रहे घर में। हाँ। आइ आइ खाली घुरत, हम कुर्सी पर बैठल रहियै, एक लाख मारने गिरा देलकै। जा जा। की भेलै बा कनिया? ये ये। बाप रे बाप। ये ये, सुनू ने ये। कनिया। रे बड़े पानि ला रे कनि रे। पानि कहाँ है? की बोले ये? बाप रे बाप, बा की भऽ गेलै हमरा कनिया के? हल्ला भैया, पानी ला। ए, मारने रे, सिटका मारने रे। ए, की भऽ गेल अहाँके ये? बाप रे बाप। ई की भेल छलै हमरा? भाभी, यहाँ ते केना शोर शराबा करै छलियै? अरे बुआ। शोर शराबा केना करै छलियै? की भेलै? हल्ला सुनलू, बाप रे, कच्छो भैया कोई, बाप रे बाप, बचाओ बचाओ। अरे बुआ रे, हमरा घर में की हो रहल है रे? आ? बाप रे कंठ बाप। हमरा चापने रहे, आइ के के बार गिर गेलै हमरा बता। धड़कन तेज है, बाप रे, अहाँ पर। हाँ, तऽ हमरा बचे गेलियै, जान से मारि देती रहे हमरा। बाप रे, नहीं नहीं, ई नहीं भऽ सकै हम। ये हम नाक से देख रहा, कंठ चापने रही। अयो, पानि झोंकि देलियै हमरा, पानि देखियौ तऽ तऽ। कपड़ा पूरे भीज रहा, बाप रे। एक लात मारलियै, गिरा देलियै हमरा। अहाँके मारली? हाँ। नहीं नहीं, एहन नहि भऽ- ई नहि समझमे आबै छै, मारलकै हमरा आ हमरे हमरा घरवाली आ कंठ दाबलकै हमरे आ आ पानि झोकलकै हमरे। ओ हमे नहि बेहोश भेलै, हमर कनिया केना बेहोश भए गेलै रे? भैया, लगे कि कोई अंश अंश कहल बुझाए हमरा। ए, तू पागल छै रे। ओ जाए त लोग के जाए पड़ता। हाँ, बुझाए। सही बात कोई आबे लगी। समझला? हाँ भैया, ई कुछो नहीं है, हमरा लगा कि एकरा कोई अंश उंश है। देखब, हम एलिया हन, तोरा कंठ दाबै छला। और एतो तक तोरा सामने में कौन दाबने रे? अच्छा, तोरा मारल का पिटल का कि किया छै? तू कते कहाँ तक कहै छै आवाज? अरे पूरा घर। हमरा कि रिस्क उसकी करा पड़ता, एगो बाबा बढ़िया है तो ओ बाबा से का दिखाए पड़ता। हमरो हमरो वएह लगे। हाँ। हैं? कोनो भूत धर ले नहीं होतो। हाँ, बात है यार, कुछो न एना जे करे तोरा नया नया कनिया है ई हुआ, अभी तू देखा सुना ला। चल चल, हम देखे देखबे आदै छी अभी। बात तू गौर करा भैया। हाँ, वहाँ तू ठीक मारल है, जेबा। ठीक है, मारल ठीक जेबा है। तू। अरे अखने हमरा जान बचिया ले। या तू कुछ नहीं सोचा, तू का जल्दी से जुलो कैसे भागा नो। ठीक है बुआ, नहीं लाजबे तो कहियो रात बिरात के दाब के मार देते तो। आई बाबा, हम क्षेत्र तो आई जल्दी तो तोरा छोड़ नहीं दे। देख, मर जेती रहा। बौआ, अहाँ ई की बात करै छी? हमरा कखनो होया कमजोरी से हमरा चक्कर छै लगे, कखन तो झुनझुनी भेल जाय। ठीक है, ठीक है, कमजोरी है। हम नहीं जाब। नहीं नहीं बौआ, नहीं, हम नहीं बौआ, जाब, हमरा भैया, तू बहू के बात नहीं माना। ठीक है, चल चल। नहीं, चल। नहीं, चल। हम नहीं जाब, नहीं नहीं नहीं, हम बुआ, नहीं जाब। तुम नहीं लेबै, चल देखा देबै, चल। चलो चलो चलो। चल। हाय दोस्तों, नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।